कऽ दे आ हमरा बेटा बेटी के बियाह है तऽ कहिया न्योता पठा देली अखन तक ले कोई नहीं आलै है की करू नहीं करू कुछो नहीं पुराई आई अबै छी तऽ एकरे से झगड़ा करू कम से कम नहीं भेली कोनो काम तऽ आबऽ के चाही घर में नहीं कि हाँ भेलौ चाहे नहीं भेलौ कहती तऽ ये काकी हमरा घर वाला के देखली है देखबै के ना यहाँ कहाँ के छै हम कहाँ के छी की भेलै अकेला तऽ चिचाइले नहि मन कहाँ है नहीं धान कहाँ है हमरा कपार पर कहाँ है अरे बा सबके घरे घर से कार्ड पहुंचैले कोई नहीं अलैया कोई नहीं आइले या तै पर से अहाँ गेल छले एक दिन से तऽ अखन आइले कोनो काम काज भेला कि नहीं भेला की काम होइत कपार होइत ई मीटर ब्याज जे छै नहि अब तऽ हमरा बुझाइए लोक के लोक के बेटी बेटी आर सब बंद भऽ जायत कतबो कहै छै तमाशू बनाबा तऽ ढौआ नहि देबो खेत हमरा रजिस्ट्री कैला खेत बेचला तऽ भेल आ नहि तऽ तमाशू के बाते नहि छोड़ा तब की करे जो दू कट्ठा छलै सेहो बेच बिका गेलै ने बिका गेलै हां तऽ बिका गेलै लेकिन बेटी के बियाह तऽ नहीं रुके वाला ने आब तऽ जकरा माथ पर पड़ै छै तऽ ओकर घरो घर बेच के करही पड़तै हां करही पड़तै अच्छा ओ तिलगर वाली कहाँ है तिलगर वाली कोई नहीं आले ना तिलगर वाली ना जनकपुर वाली ना कोरामपुर वाली कोई नहीं छ अहाँ जाओ ना 10 दिना गाड़ी हमरो ल चल यहाँ में कोई नहीं आई आई दुखिया छोड़ा कतऽ चल गेलै वो ओकरा तऽ अपने काम से पठैले छी अहाँ पठैले छियै दुखिया के बहिन के बियाह रहै तऽ 3 दिन पहिले हम जाके काम करी अखन दुखिया के घर में देखे नहीं छियै हां हां उहे सब काम करै छी अहाँ उहे सब काम करै छी ये काकी कथी लए ओकरा ले सब कुछ के व्यवस्था कर देलियो अब तू बियाह के लायक टेंशन न ले ये हम छी त केला तू टेंशन लै छै केला छै तो जो तो रहबे नहीं कर हम सब ये अपने पन्ना ओकरा कैला करै छियै ना हम पूछे एकरा बहिन के बियाह रहे तऽ 3 दिन पहिले आ एकरा अखनी देखी ओ काका सुना पहिले हमर बात उ अखनी तू जे हमरा भगाबी त हम कहाँ गेल छली जानी छौ तू ओ गेल छली पंडित जी के घरे तऽ पंडित जी के गोर में छले जाता बन्हा गेल ओ काका पंडित जी गेल छली झाड़ा फिरे तऽ हमरा की कहलकी जे अहाँ अगाड़ी अगाड़ी चलू हम पछाड़ी पछाड़ी अबै छी तऽ कहाँ एलौ पछा ओ पछा अबिते होतै रुका तू एक ये मिनट। बौआ ये रहै छै पिता जा सब काम इहे देखल गेल थोड़े से यहाँ गेली तऽ भोज भात पंडित जी के ओ बोला पंडित जी सब काम यौ! झूठा के सब टेंशन टेंशन सब काम ये बौआ ये भोज के दूरा पर गेल छलियै ये सब कुछ के व्यवस्था कर देले छी काकी कैला अहाँ टेंशन लै छी हम छी नियर एकरा नहि देखै छी बौआ के ओ काका बौआली के कारण जकरा जोड़ा पड़ै छै तकरा जेहो दू कट्ठा छल सेहो बिका गेल आब कथी कहै छी तऽ बेटी एकर कथी पड़ोसिया के लोक नहि दही बियाह में तऽ कथी करतै काकी झगड़ा न करबै छी बियाह दिन अहाँ सब झगड़ा करबै तऽ ठीक बात है झगड़ा नहि करै छी बजा कनि पढ़ में कम सम मेटबा में जोड़ियो लिख में कम सम मेटबा में जोड़ियो काशी जी के पंडित पढ़ला कमा जोड़ियो छसेर दू चूड़ा नसेर दही खाइ छी हम भोरियो छसेर चूड़ा नसेर दही खाइ छी हम भोरियो आ तैयो जे नहि पुगैया तऽ पुगै छी सबके टोलियो काशी जी के पंडित पढ़ला कमा जोड़ियो काशी जी के पंडित। प्रणाम सरकार, प्रणाम प्रणाम प्रणाम। ई की की कर रहल छी अपने? कहलिए जजमान बड रौदा है तऽ छत्ता लऽ लेलियै आ ओहे छत्ता में ओढ़ि के एलियै। यौ ई छत्ता कोन हिसाब से अहाँ ओढ़ले छियै? आँय ई कोन हिसाब से छत्ता ओढ़ले एहिना ने छियै? ओढ़े है छत्ता। यौ पंडित जी, ये छत्ता तऽ हम उल्टे ओढ़ले छियै। ई उल्टा है तऽ नहि बुझाइ अहाँके? ए हम काशी से पढ़ के आयल छी ने ताहि दुआरे बुझाइए भुतला गेल छलियै एना ओढ़े है। हाँ। ए, अच्छा अपने शादी विवाह के निमंत्रण पड़ल छल कि नहि पड़ल छल आबऽ के? पड़ल छलै तभी तऽ पड़ल तऽ छलैया तऽ कोन टाइम अपने अलियै या? जजमान नहि पिटायल जाय आ सुबह सुबह सब काम भऽ जेतै। अरे 14 कोस के पंडित जी एकटा हमही छी, सबके शादी विवाह मरण हरण हमरे करबऽ पड़ैया ताहि दुआरे कनि लेट भऽ गेलैया। लाउ लाउ सामान सब लाउ लाउ। रे कतऽ गेलै दुखिया? या छी हो काका। कथी कहै छौ सुनही न? कथी कहै छी अहाँ? सामान सब लेना हो न कलसा कथी कथी लतै सामान सब? से कहऽ पड़तै। कलसा, केरा के पत्ता ओहिमे कनि अक्षत ई सामान सब। हाँ तऽ से कहल जाय ना। आ फूलो तूलो लऽ लेब। सब आनि दै छी। अच्छा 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 हाँ हाँ हाँ। कहू कहबै तखन ने घर। पंडित जी ई कतऽ राखि दू? ई कतऽ राखि दू कहू तऽ कलसा? कपार पर धन दियौ। ए, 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 तोरी के। अरे माथा छोड़ा के खराब है। के कहै छी कपार पर भुइयां में घुरमाइ हम साइड में। न देखै छी पंडित जी केना बाजै छै। तऽ उ कहल के ओहने खिसिया। आयो संस्कार नहीं सीखने छियै। यौ झूठ न बोलू पंडित जी, न ठीक न होइत। देखू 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 तऽ अहाँ कथी कहली माथा पर धरे धरे लागी? अहाँ के ओते तक नहीं देखाइए से पूछै छियै मुड़ी पर धऽ दू कहै छियै तऽ कथी कहू हम? बड बजले छै। अच्छा ला ला। अच्छा अथी अब सब चीज भऽ गेलै ने? हाँ। विध व्यवहार के चीज सब सब किछु तऽ भऽ गेलै। आब कुछो घटल तऽ नहीं ने पंडित जी? बचिया के बताउ ना। जाउ काकी जल्दी लेके आउ तऽ बौआ के। अच्छा लिए तऽ बौआ ई पकड़ू तऽ पढ़ू ओम आसमानी पुण्यकाक्षी सूची सूची दे पधारू। हाँ ओम दुर्बदलानी आसमानी सूची सूची दे पछी तू आ बाबो के नाम लऽ लिअ। कहाँ सुनलियै? हाँ अमृत बाबू हाँ बराती चलि अलै। ओकरा देखू आ लड़का के लेनही आउ। लड़का के बजा दू। बजाओ। रे बुआ जल्दी भऽ जेतै सुनका। गोरे गोरे नहीं लाबऽ पड़ै छै। अच्छा के लाबऽ पड़ै छै। कैला टेंशन ले जा हम छी न हम। या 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 देवता माँ हमारे इस चैनल ओ। मैथिली सैया 99 98 94 93 92 91 90 90। राजा जनक के बाग में, राजा जनक के बाग में अलबेला रघुवर आए। राजा जनक के बाग में अलबेला रघुवर आए। पता पता देखी तऽ नेमान के गिरा के उठू उठू उठू। यौ सार बड़ भारी हम की करियै? तऽ कनि निमन से पकड़ऽ पड़ै ने। आउ, आउ, बैठू बैठू। आयो अहाँके माय दूध कट्टू बुझाइ छी अहाँ दूध नहि पियै ने है आ बुद्धि संस्कार नहि सिखैले है। रे एहि भगा आउ ना। अहाँ उठि ना जाइयौ। हाँ कनि साइड भऽ जाउ। आउ आइए बैठू। यौ पंडित जी, हम सुंदर दामाद के यहाँ बेइज्जती करै छी की? ओम आचमनी आचमनी पुण्यकाक्षी की राखू। ओम सर्वे भवन्तु सुखीमय सूची सूची पानी लिया दे पछि तू। हाँ नाम लिया। ओम घर के देवता, बोरा घर के देवता, बाहर के देवता, पांच को देवता भेव नमः। ओम सैया 99 98 95 94 93 90 90। ओम सूची सूची राख। ओम सुखीमय संपन्ने सूची सूची। गोर लागै छी। ओम हाँ नीके छै। आइ गए तोरा काल्हे आबक चाही ने? ओ कथी कहियो एते जल्दी में रहली कि टाइम ने भेटल या। अच्छा हो भने समय पर चलि अयलै सब काम धंधा देखी। ओ केकर बियाह है? आगे तोरा काज नहीं गेल से? भैया के बियाह हो? भैया के बियाह है। उ तऽ छोड़ा पढ़ै छै ऊपरी। तऽ और के हो तोरा घर में बियाह? बचिया के बियाह होय है। के माँ के? हाय पंडित जी रुको ता। की भेलौ? हो तू एकरा बियाह कराबे छौ तू पागल भ गेल छा? केना हम पागल भऽ गेली? देख निमन घर बर ई तऽ हमर तऽ छुनो बुरा एहि दुआरे कहलियै जे विवाह कर ली और नहि कोनो बात। हो तू पागल नहीं हो तू महासन काहे आदमी छा। ओकर उम्र कते भेली अभी? 10 वर्ष भेलैया। 10 वर्ष 20 बरस से पहले बियाह करेला नहीं होय छै। दिल बचना बेटी के 7 वर्ष में भेलै, राम गुलाम बेटी के 9 वर्ष में भेलै, बुझले? रामफल बेटी के 10.5 में भेलैया आ हमरा बेटी के 10.5 11 भेलै। ताहिमे कथी भऽ गेलै? सब करे फांसी लटकती ना त तहु फांसी लटक दैया। ई बात ठीक ना हो जो अभी ओकर शरीर के विकास न भेली, मानसिक विकास न भेली, ओकरा ओकरा बियाह न करब अभी। बात चुप चुप के बाद न की कहती सारा समाज के लोग है बर बराती सब चलि आले दूल्हा चलि आले आब तो कहै छै जे बराती घुमा दी। ओ काका तू बात कैला ना बुझी जा तू कैला ना हमर बात समझी जाओ। ए हम ही तोरा हाथ जोड़ छी तो चल जो नहीं रहबल हाथ में जोड़ा हम तोर पैर पकड़ी छो हमर बहिन के जिंदगी ने बर्बाद करा गोर लगे छो तोरा हाथ जोड़ के कहै छी। ओ ओकर उमेर अभी कहीं के आयो नहीं करो ओकर बियाह हम गोर लाग के कहै छो तोरा। ये एक काम तू कर तू जो सब पूरी जिलेबी जियान भती जो तो तोरा पूरी जिलेबी के पड़ल हो हम कहले छो काका ठीक बात नहीं हो तो ओकर बियाह करबो होता। देख हमरा बेइज्जत नहीं कर सकत। ये ये सुन तुम एकरा के बदल के यार कर कुटुंब में अपन दे यार ही त नहीं बजे के बदल के पहले कहता तोरा के कहू हमरा खावा हमरा नहीं बजाबी आ छोट उम्र में बियाह करबी हमरा बहिन के तो जो निकाल छोट उम्र में खतरा कैला करी बेटी हमारे फसला ये कर आइल देखो तू हाथ वापस ये जो ने सब पूरी जिलेबी जियान भतै। ओ तू त कम से कम बात बुझा। ये तू बुझ तू जो एते जबान हले जियान भत के खत तो ना ना खतौ। काका नहीं करो बियाह हम कहै छो तोरा। अहाँ के 20 बार कहै छी हम से केने बहाने हम नहीं राखै छी त का राखै छी का जो जो कैला का बेलका छी कैला कैला बेलका छी नौका पूरा आइल है त बेलका देबै। हम बेलका देबै का दूरा पसे का दूरा में हमरा चोला में भटके देबै। एकर माता जमाना से डाइन छलैया ओकरा बेटा के खीरा तोरे खेत में त कह देल के त खून द कर के मरले आ जेकर बेटी देखी त हमरा बेटी के नजर लगावेल अपन त बियाह नै होई हमरा बेटी के बियाह हो गेल। राख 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 क्यों my God देखे जा हम ही गोर लाइ के कहै देखे जा केना बेइज्जती करे तो हमरा बात बुझ ले की करबी तो अब भेल गेल में अब सब बढ़िया घर भर सब भेटले बढ़िया ताहि दुआरे हम कऽ लै छी तो टेंशन नहीं ले। ओ काका देखा काकी जेना बजै छौ हमरा हमरा माँ के टाइम कहै छौ तोरा सबके भलाई के लागी कहै छौ बुचिया के बियाह न करो बियाह करे वाला नहीं है बाद में तू एकर परिणाम भोगबा। ये नहीं बाजू अपना की कहते सब तोरा पछताइबा। जो तू हमरा नहीं चाहिए एहि में निकल रास्ता में जो अरे रास्ता से जो जो भाग भगा देली काका। निमन कहते लोग हमरा के क्या पूछे के कहां जाले ओ छोड़ दो ना काका ये गांव गेला से कखनो बड़ी बिगड़ जतै। कहलिए जजमान हां काम त सम्पन्न भ गेलै आयल जाउ न जजमान जी पूजा त सम्पन्न भ गेलै अब आयल जाउ। उठू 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 कहलिए हां हां अपने के समधि जी के नहीं देखै छी के हम समधि के पूजा पर पहुंचैले। अच्छा छोड़ दे छोड़ दे हां भेलै राख राख न बेसी बात नै बनो हम चलि आयल छी समधि ल ले ले। और नमस्कार समधि। ओहो नमस्कार बाप रे बाप समधि बड लेट कर देलियै। लेट केना नै होतै समधि समय बेरा देखै नै छियै केहन है रे कते जगह है के रोड बने है से खदिया उदिया खैन देने गाड़िए छल फंसि गेल। ओहो त संजोग बचवा वाला गाड़ी अगाड़ी भेज देली निमन नहीं त समझी और कते लेट होते तकर ठेकान नहीं। अच्छा बड़ा शुभ अवसर पर चले ले। अच्छा आ जाओ आ जाओ जजमान जी लिया लिया एनी में घूमू हां एना रहू ल पढ़ू ओम मंगलम भगवान विष्णु। हां पंडित जी रुको हां यो कथी है अब के मातर हमरा सीधे अच्छा थमा देलिया आ ओम मंगलम पढ़ा लगली। आशीर्वाद है समझी आशीर्वाद ओ बुझलिए आशीर्वाद है पहले जे बात है से बात पहले क्लियर करू तब होते बियाह अभी त नहीं होते बियाह। कोन बात नहीं बुझलिए ए कोन बात हैं बियाह के बात कते में भेल छले 5 लाख में हैं कते ढौआ गन्ने छी 3 लाख 2 लाख पहले बाकी है से पहले पैसा गनु तब होते बियाह। हमरा त जे क्षमता छल शक्ति छल ओते त हम अपने के व्यवस्था क देली अब हम कहां से देब। ओ त बात के कोनो वैल्यूए नहीं बात के लेकिन 5 लाख में कहलिए 1 लाख के बात है नहीं कैला सुबह सुबह हुए ने दियो रे पंडित जी हमरा ने सिखाओ सुबह सुबह अहाँ के लागी 1 लाख 2 लाख बहुते कम हो लेकिन हमरा लागी बहुते है धिया पुता के हमरा पढ़ाई लिखाई में पता नहीं लागल है। हमर जजमान देबे करत ने। हां देबे करते त कहियो दिया रंगा गानू तब होते बियाह नहीं तो नहीं होती। चल तब जजमान है नहीं पिटा जाओ जजमान सुन जा कोना निकल जाए के वजह न तो बाप रे। हां माने खर्च के अहाँ न करे पर लागल छी जे बात भेल है से बात कह समाज के लोग की कहत हमरा बेटी के विवाह घुर के चल गेलै तब अहाँ के सुधार तभी सुधेबे करब। हम ही हाथ जोड़ै छी अहाँ के हमर ढौआ दिया बियाहो त शादी हुआ दियो आ तकर बाद में अपने के सब पैसा मिल जेतै आ ई काम शुभ काम में लेट नहीं करियो। ओ पंडित जी अहाँ कथी छी चाव दऽ के पढ़ल हम छाव दऽ के पढ़ल हमरा सिखबै छी। से तऽ हम नहि कहलियै ने। केकरा बियाह भेला के बाद में के केकरा ढोआ दऽ देलकै आ ते समझी जी हमरा दऽ दे। देतै देतै जजमान हे हमर ओ देतै तऽ कहियो दिया तब होतै बियाह। चल रे सुनी सुनी से। ई बात बुझू ना। कथी बात बुझू? घुरि फिर के बात बुझू ना। जजमान जजमान एकटा बात ये सारा समाज के लोग बुझै छै जे फलां बेटी के बियाह है, सबके सब देखे आयल है आ तब अपने बीच में तऽ ओ ओतेक बात जब जानै छी तऽ ढौआ के व्यवस्था कऽ के रखती ने। जजमान सुनू ना, देखै छी जते बर बराती आयल है जते भोज तऽ की कहै छी हमरा? हमर हमर आब विश्वास है कि नहि है के कहू? तऽ अहाँ पर विश्वास है तऽ कथी अहाँ ढौआ देब हमर? देखो हमर जजमान नहि देब तऽ हम ही अहाँके ढौआ देब, लेकिन विवाह सम्पन्न हुअ दियौ। पंडित जी अपने कनि जजमान जजमान कहाँ से ढौआ देबै? सुनल जाय हमरा सुनल जाय जे छल देव दू कट्ठा खेत सेहो बेच के हम समझी के दऽ देलियै। सुनल जाय ना, हमर कहब कि शादी विवाह होय वाला चीज शुभ में शुभ नहीं करऽ पड़े है रे, सब बराती घूम के चल जेतै की कहतै लोग, ताहि दुआरे ई मानि लेल जाओ। अब बाद में जहिया होतै तहिया देबै आ नहीं होतै तऽ नहियो देबै। जे बात है हमरा सबके सामने में क्लियर करू। जजमान भऽ गेलै बात, कहल के विवाह भेला के बाद में हम दऽ देबै। रे विवाह भेला के बाद में हम नहीं बुझ जानै छी से बात बुझलू पंडित जी। हमरा पर विश्वास है ने? रे अहाँ पता है अहाँ देब हमरा ढोआ से कहू, अहाँ गारंटी लै छियै? हम ही देब हम ही देब, लेकिन हुआ दियौ। लेकिन पंडित जी एकटा बात इहो सुनि लू, हमहूँ मामूली आदमी नहीं छियै। कहलियै ने बियाह भेला के बाद में ढोआ मिल जाए होतै नहीं मिलल तऽ से बात अहाँ जानि। होतै जजमान होतै, लिअ सुबह सुबह आउ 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 आयल जाउ आयल जाउ लिअ लिअ। ओम मंगलम भगवान विष्णु ओम मंगलम करुणा करते ओम मंगलम साय लाए हरू सुबह सुबह माला पहनाल जाए, अहाँ पहनाल जाओ। अच्छा विवाह सम्पन्न भेल। कहलियै हमरा तऽ दोसरो का पता जाय के है तऽ हम अखनी जाइ छी। आ कथी कहै? अच्छा अपने के सीधा उधा होतै ना सब देखना सुना मिल जाए होतै अपना अपना पे हमरा। अच्छा है ई कनि बिदागरी के तैयारी करू, बिदागरी के तैयारी करू के जाओ जा समझी बात नहीं बुझलियै। ओ कथी बात नहीं बुझलियै? तखनी से अहाँ सबके खेला हम देखै छी, बात नहीं बुझलियै तऽ ई नहीं बुझलियै आँय? यौ कथी कहलक पंडित जी जे शुभ शुभ विवाह हुआ दियौ अहाँके पाइ भेट जाय, कहलकै कि नहि कहलकै? विवाह भेलै कि नहि शुभ शुभ? तखनी ढोआ कतऽ से होतै? जखनी अखनी कतऽ से जतऽ से आनू ओ अहाँके समस्या है, लेकिन कहलक ने पंडित जी तुरते मिनटे मिनटे बात जे बदलै छी ई बात ठीक नहीं होइया। चल चल ई गरीब के बेटी कनि दुख बुझियौ, अखनी हम ढौआ कतऽ से लबै? आब कर्जे खोजबै तऽ कोनो उपाय होतै ने? ओते बात हम नहीं जानै छी, जतऽ से खोजू पेट में पाइए न रहे, चाहे छी जे बेटी महल में रहे ना। चल चल तोरा के घर में बाबूजी हे गोर लगै छै बहिन के। कथी गोर लगै छी? गोर लगै छी। समझी सुनू ओना आवेश में नहीं आए, हम आवेश में आवेश में नहीं रहे, हम अपने के पैर पकड़े थी बात। ओ समझी रहा दियो पैर सर हमर चल ना खाइ छौ। एक बाप के बेटा जे रास्ता पार करके देखा, देखा सार कहाँ के देखा। कते तो पाइ धरे तू हटा नहीं। पाइ काका एक बात तू बतावा तो ई की समझी छै सखोबा बाजार है जे बेटा के बेचे आइ रहे 1 लाख 2 लाख में। हट तू खाली तू हट तो सुन हम बुझि गेली सब बात। रे की करऽ पर लागल छी अहाँ सब? हम बढ़िया जकाँ जानै छी, हमरो पहुँच एनी ओनी न है से बात जानि लू। हाँ ठीक है, अहाँ सबके इएह विचार है ने जे हम कनियो के लऽ के जाय, जेबै हम कनिया के लऽ के, लेकिन एकर नतीजा की हो से बात अहाँ सब जानि। चल चल बिदागरी करू, हम कनियो के लऽ के जाइ छी, लेकिन पाइ जे नहि भेटल तऽ से बात अहाँ कनि रिस्क ठंडा कयल जाय। हम रिस्क ठंडा करू नहि कनि हे कनि बेटियो वाला के मरम बुझी कनि गला मिल समझी। हम भेली इनार अपने भेली डोर। हाँ बदल निकालैत रहू आ निकले एकोटा नहि समय अबै बुझि गेली समझी। अहाँ बिदागरी करू। कहाँ गेलै? छोड़ लाठी, माफी मांगतो। न मांगो माफी थापी। देब तू लाठी लगा। ओ समझी बुझि गेलियै हम ओहने की माफी मांगब? माफी मांग, माफी मांग, माफ कर दू हमरा। हाँ हाँ माफ है। माफ करू। अब बुझ त गेली बच्चा छै नाम हंसबै छै। रे समधी बिदागरी करू ना, हम बुझ गेली। माफी मांग तो एक बार जानो। माफ कर दू हमरा, की गलती भ गेलै बुझलियै? हां ठीके है। अच्छा अच्छा कहाँ गेलै सर संदेश सब छै ओ कनि एना खलना से नहीं होती ना, ई तो दुनिया के रीत है ना, सबके बेटे बिदागरी भके सासुर जाए। बउआ चले अंगना में तो बुझाई चले कते सुंदर अंगना हंसैया खेलैया। मुरा बउआ चल गेला के बाद हमरा बुझाया हम जुगर भ गेलियै, हमरा दुनिया में कोई नहीं। हम बउआ बगैर हम नहीं बाँच सकब, बउआ बगैर हम काका ओ काका तोरा की भेलौ? उ सार हमरा गाड़ी पर से उतारि देलको। तो वही लागी कंतै। हम कनबी ना ना एकला से हम मरल को। गाड़ी में नहीं होती तो और नहीं तो द्वारा। अरे वो आवेश में चली से नहीं देखल के आई। काकी गाड़ी में सीट रहली है बुझलिए। कोनो बात नहीं, तो उठा के गाड़ी में चल दे। तो नहीं ने मान के खाना ताना खिया दही बुझले, हम कनी पैसा के जोगाड़ कर ले आबै छी। तो जो तो नहीं ने मान के खाना ताना खियो। आज अपने सब देखू विवाह भेला के 8 महीना बाद के दृश्य। बेटी के बियाह भेला 8 महीना भइल, आइ तक ने कोई गेलै या नहीं गेलै, आ कोनो सरो समाज नहीं कहल। काकी काकी गोर लगे छियो। नीके रह नीके रह, केना हम हाल समाचार? ए हाल समाचार न पूछने काकी, मस्ते हो मस्त। ए कही न मस्त कैला है। कैला हवा त कहू त। ये जहिया से बुचिया के बियाह भेलू न ओही के 2 दिन बाद हम ससुराल से में रहै छियो। ए अहाँ ससुराल में रहै छी, अब तै दुआरे अहाँ के नहीं देखी छली। ससुराल में मानदान एते होय छै कि बाते बाते न पूछ, ओए कमाई न पड़ै छै, खाली खाइए ला मिलै छै। हां ये लोग एहे ससुराल के बड़ाई करत रहै छै, माय बाबू के बड़ाई बिसरि जाइ। रंग बिरंग के वेराइटी। हां डेली के कहियो रोटी मांस त कहियो मछली त कहियो तरुआ, कमाइयो न पड़ै छै, आराम से बैठली राजा महाराजा जका खै। ये तो वही ठाम बुचिया के सासुर लगे में त भेट घाट करै छली ना। ये आइए भेट क के अइलू हम। रास्ता में हां रास्ता में अबै छलू ना त सोचली कि तोरा बेटी से भेट क लै छियौ। तोहर बेटी की कहियो काकी, तोहर बेटी ओए राज करी सुराज। हां ये बउआ हम कहै छलियै नीक घर नीक पर पकड़ाइ। ये तोहर बेटी के घर की जनकपुर के जानकी मंदिर ओहू से बड़का घर। एन्ना जे तकलियो हम तऽ हम टोपी पहनले रहियौ, टोपी गिर पड़लो। ये आरो कथु कहू तऽ? के औरो ओकर दूरा, ओकर दूरा की जनकपुर के 12 बीघा के ओहू से बड़का। एन्ना के तकली कहियो न देखाई देतौ। आ ओहि दूरा पर 10टा गाय एहि साइड बान्हल, 10टा भैंसी ओहि साइड बान्हल, आ ओकरा दुहे के लेल 10टा आदमी लागल। केना दुहि जानै छी? कहै कि गर गर गर। ये दूध होते नौकरे चाकर दूध होते। ये सब नौकरे चाकर दुहि छी, बुझली हे? आ तोहर बेटी कहै छु न गे काकी, ओहे तोहर बेटी राज करी छौ, राज। कते नीक भगवान हमरा बेटी के घर दुआर दऽ देलक। आ सुन न, गया जुड़ा। जब भी तोरा घर गेलू न तऽ ओहि घर में के एक आदमी होलो, बुझली? हमरा कथी कहै छै, आउ न बुआ घर में। कल की हम गेली, गेला के बाद हमरा कहल गोर हाथ धोलू, तऽ हम कहली कोई धू, देवाल साइड में देखा देलको, बुझली? देवाल साइड में गेली न तो ओए कुछो न रहे, बुझली? कल सब नहीं रहे, नहीं कल रहे। आ एक आदमी आयल आ फर्श देवाल में एना खोल देलकी, जबे खोललकी न तऽ पानी धा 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 धा। सुन न, वही दिन हम सोचलिए कि बाप जिंदगी में हम कहियो न देखले रही कि देवालों में से पानी गिरी छै। ये उ देवाल में से नहीं, उ धारा टोटी लागल रहे छै बड़का बड़का घर ए में। तऽ अपना सबके हमर कल रहे छै, इंडा रहे छै, आ तोरा बेटी ओए देवाल में से पानी गिरी छौ। ये तोर बेटी ओए राज करी छौ। आ सुन, एकटा बात और कहि दै छियौ, काका जे कहे अतु न तऽ काका के की कहि दियै कथी कि तोरा लग खुशखबरी की हौ, काका के कहि दियही कि तोरा एक बाजी ओइया पूरी खीर के सनेस लेके जाय पड़तौ। आ ये पूरी खीर के मतलब बुझै छी अहाँ? जे हम न बुझबे तऽ तू बुझबे। हमरा मन में तऽ लड्डू फूटी हबो, कहू कैला? कैला? कि पूरी खीर लेके जतै गुरुवार होता, रात रात नहीं होतै। जे तू नानी बनबे उहे तऽ। आ हम मामा बनबी, मामा। My my. दुखिया छै रे। काका गोर लगै छै। हाँ, अरे बहुत दिन बाद देखलियै हुआ। काका ससुराल रहै छै की? ओए अरे हमरो बच्चा तऽ वही है। सुन काका, हमरा तऽ ओना लेट होइ छौ, तोरा बेटी से भेंट कऽ कैलियो, सब बात हम काकी के समझा देले छियो। तो तू कहने वो नहीं बजैत रहै। काका हम बाद में अबो तऽ भेटबो, हमरा औरो काम है। तू काकी के सब बात कहि देले छियो, काकी से पूछ ला केना की भेलै, बतिया ला तू। अबे मैं जाय दा। जाय दी ना, जाय दी ना, हुनका मेरा तो जाय दी ना। ये के सुन ना, अपन गुचिया के बियाह में केने छियै, से कहबन एते नीक घर दुआर मखमल के पर्दा सब लागल, देवाल में से पानि सब झरना वाला टोटी सब लागल है। आ उहे के उहे अहाँ नाना बनब, हम नानी बने वाला छियै। कथी कहलकै यार? अहाँ नाना बनब, हम नानी बनब। आय, हम नाना बनब। हो। देखियौ कते खुशियाली। ए, खुशी के बात। अयो भारो न कहियो गेलै सधोरि सधोरि। अभियो नहीं, अभी एक महीना बाकी, 15 दिन का बाकी। आई बिहान होय। अहाँ ई चौक पर जाउ आ सब सामान किन लेब, ताले हम घर ओरी अबै छी, बुझलिए? 15 लीटर दूध लऽ लेब। हाँ। है नहीं? आ खीर के पूरा मसाला। खीर के मसाला सब लऽ लेब। हाँ, आ बासमती चाउर लइए लेब खीर के। बासमती चाउर लऽ लेबै आ 2 लीटर तेल लऽ लेबै। हाँ, हाँ। हम गेली आ अयली तेल। झट जाउ पटिया। हाँ, होतै, होतै। ताले हम ओरी अबै छी। के दीदी के दीदी के ककरा कहू? ओ जजमान, के हल्ला करै छी? कोई नहीं देखाए घरे। कतऽ गेलै? खेत गेल है कि भैंसी तरवा गेल है? ये जजमान छियौ। के के छियै? ए जजमान नी, प्रणाम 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 प्रणाम। कहू के छियै? एलियै तऽ अहिया पहिले कुशल से हम सुनाउ केना है। ये बस रे, आइ तऽ डबल खुशखबरी, हमरा तऽ मन केना नहीं केना बुझाय खुशी। कथी खुशखबरी है हमरो सुनाउ ना। पंडित जी अपने नहीं बियाह करेले 8-9 महीना पहिले बुचिया के? बुची के, हाँ हाँ हाँ। ओकर सासुर बड़ नीक पकड़ाइल। हाँ, हाँ। उहे तऽ उनका बउआ ओहि पेट में नहीं तऽ उहे। अच्छा, आब तऽ हमरा डबल दक्षिणा भेटतै। अच्छा, हम कैले एलियै से बुझलियै आ कहलियै काल्हि खन एकादशी व्रत है तऽ व्रत करैत होबै तऽ उ राखि लेब आ फलित बढ़िया होत तऽ खास कऽ के हम ओहि दुआरे एलियै। तऽ उ पबनी हम सब करबे करै छियै। हाँ, ई नहीं छोड़ब, ई पबनी बहुत बढ़िया पबनी है हे, आ ई केला से बहुत बड़का पुण्य सेहो भेटै है। सब बड़ा करै छी तऽ हमहूँ करबै ने। हाँ, ई नहीं छोड़ब, ई पबनी कैये लेब। आ देखियौ बियाह टाइम में कते बाधिया देखियौ, बियाह नहीं करू, ई नहीं करू, ओ नहीं करू, आ बुचिया के जे बियाह करा देली तऽ कते नीक घर बर भेट गेलै। अच्छा, खुशी के बाते हुआ के चाही ने, बचिया जे सुखी संपन्न रहे तऽ सब गोरा के मन खुशी रहतै कि नहीं? पंडित जी अपना से बेटी मुखिया घर में रहै छै तऽ नीक रहै छै, कहल छलै। ओहन तऽ सबके होबक चाही। राजनगर इहे मैल के आयल भेलखिन तऽ चिट्ठी आयल है। राजनगर से चिट्ठी आयल है। पंडित जी हम तऽ पढ़ल लिखल नहीं छी, ई हमरा बेटिए के ससुरा के चिट्ठी बुझाइ बहुत अच्छा, गेलै। बचिया के बियाह राजेनगर भेल है ने? पढ़ि दियौ। अच्छा अच्छा अच्छा। ये कहू ने पंडित जी होनारियो छली कहू भइयो नहीं त गेलै खीरो पूरी नहीं करे अपने सकले सब कनि देखियो शांत भऽ के रहियौ, शांत भऽ के। बहुत नीक मैसेज छै, शांत भऽ के रहियौ। ये कहू नहीं पंडित जी हाली हाली कथी कथी लिखल है। ई अपने दोसरे से पढ़ा लेब। दूसरे से पढ़ा लेब। आ पंडित जी की कथी विकास से पढ़ के आयल छी की ये हमरा पढ़े ना के त चलने लगै थी पढ़वा सब चुपचाप। कहली ने जजमानी ई दोसरे से पढ़ा लेब, ई हमरा बुते पढ़ल नहीं है। आ ये पढ़ल के ना होते ये बुझ गेली नतनी है भेल है। कनि आवाज नहि आबक चाही, बात नहि है। कृपया अपने सब शांत चल भऽ कोनो जाउ। बात नहीं, पहिल बारी त नतनी है त कोनो बात नहीं। पढ़ अगाडि पढ़ कथी। जजमानी वो बात न है, दोसर बात है। अखन नहीं भेल फिर त दर्द उठे हॉस्पिटल में आय। कहली ने जजमानी एक दोसरे से पढ़ा पंडित जी हमर लेब। प्राण निकलल जाय हब कनि जे ऐसे खोल के हमरा कहू। अब अच्छा आते जिद करे छी त हम कहिए दै छी। एहि चिट्ठी में लिखल है कि आब अहाँ के बचिया ई दुनिया में नहीं रहल। गे माँ, गे, गे बुचिया गे। हाँ, प्रणाम पंडित जी, प्रणाम। प्रणाम प्रणाम। कत बजे एकरा? गे बुचिया कत बजे केला ना करी? की बजे? पढ़ल जाओ न जजमान। आई स्कूल जा ई काम के कर मरले हे हमर पैर कि बाप के जजमान आब कहुना से घुमि कऽ नहि आबऽ वाला है। धैर्य राखू, धैर्य राखू। गजब के खेल विधाता खिलई से तू की कल्ला से घुमि कऽ नहि आयत जजमान, आब धैर्य धरू। खेल बनावे खेल बिगाड़े हो, खेल बनावे खेल बिगाड़े बुझलियो तोरा। नहि कानू जजमान, नहि कानू। गे बुचिया, गे बुचिया। ओ काका ओ कथी भेल काला करी छा? गे बुचिया, गे बुचिया। कथी भेल बुचिया के? ओ काला ने बाजे छा कथी इला बता। भगवान के बुचिया के रूप नहीं देखल गेलै उठा के। गे बुचिया गे तोरा सबके कहै छलियो, कहै छलियो तोरा सबके ओकर बियाह नहि करबो, ओकर शरीर के विकास नहि भेलै, ओकरा बुद्धि नहि भेलै, तोरा तऽ बियाह करा देलो। बउआ वही दिन हम तोहर बात मान ले रहती हो ताई हमर बेटी आंगन में खेलत रही। ई पगली जाके ता जबरदस्ती बड़ नीक घर भर है कहलू कहलू हम एकरा बस में पढ़ के बेटी के बियाह कर लेली, चलि गेल बेटी हमरा। ओ दोसर गोरा कुछो कह दे तोहरा अपन बेटी भारी लागल छल। ये तो जो हमरा दूरा पर से डाइन के बेटी डाइन नहीं तल तोरे कारण से हमर बेटी मर गेल बुझला कि छो? हे जजमानी रे ओकरा कारण से ओ बच्चा नहीं मरल है रे। ओहू दिन हमरो मन रहा रोकि दै के विवाह। ई बच्चा बहुत नीक बात कहने रहे जे ओ बच्चा में बियाह केलिए जेकर ओ अपने बच्चा छै, जेकर शरीर वृद्धि नहीं भेल छै, ओ बच्चा कतऽ से देतै? अहाँ सब जबरदस्ती ओकरा बियाह केलिए, बच्चा ई रोकबो केला तैयो अहाँ सब जबरदस्ती कर देलिए। आइ कहै छै डाइन है, एकर माय डाइन है। पंडित जी ई अहाँ सबके कारण से मरल है। संपत जी जी हम जी सरकार अहाँके बच्चा के की भेलै? आँय? अहाँ नहीं कथू सरकार। अहाँ बच्चा के बच्चे में विवाह केने छियै आ बेटी के? हाँ हाँ साहब जी ये बच्चा में बियाह कर देलक। ये कथी ला- आइ हमरा बाजे दा कह दे छियो, आइ हमर बहिन के हथियार तू दुनू गोरा छा और कोई नहीं है बुझला कि ना। हम चाहतियो तो वही दिन पुलिस में जा देतियो, लेकिन हम चुप रहली सर की गांव समाज के टाका हबा। लेकिन आयो एकटा बात कहू तऽ अहाँके कनिको एते दिमाग प्रयोग के लिए कि नहि जे बच्चा में हम अपन बेटी के विवाह कऽ देबै तऽ एक तऽ ओकर शरीरके विकास नहि भेल रहतै, ओकरा जे असर पुगतै से पुगबे करतै। लेकिन ई बाल विवाह कानूनी अपराध है, से अहाँके जानकारी छलै कि नहि? सरकार से बात नहीं, भगवान के ओकर रूप नहीं देखल गेल। ओ भगवान के नहीं, अहाँ के ओकर रूप नहीं देखल गेल। बच्चा में विवाह केनाइ कानूनी अपराध है, ई बात बुझलो अहाँ सब। यदि बच्चा में ककरो विवाह करै छियै आ प्रशासन के जानकारी भऽ गेल तऽ अहाँ सबके जेलो के चक्की पीसऽ पड़त, ई बात याद राखू, बुझली कि ना? कम से कम ओकरा बारे में तो सोचतियै, एते दिन पोसि पालि कऽ बड़का केलियै आ 5 बरस आरो ओकरा पोसतियै पालतियै तऽ अहाँके कथी चलि जाइ छै कहू तऽ? आब ओते बात नहीं सोचलिए, लेकिन आप जेल में जे चक्की पीसब तो सब बात याद चल। चलू दुनू के चलू। सर हम जाय से पहले हम किछु समाज के कह चाहे छी, ओ हमरा 2 मिनट के अपने टाइम दिया। अहाँके 2 मिनट के टाइम दै छी, जे कह के कह। चल सर चल। माइक लग। हम अपने के कहै छी रोशन जी या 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 देखू, हम सबके हाथ जोड़ के कहै छी, हमहूँ सब विकट समाज में रहै छी, हम लालच में पड़ कऽ अपना बेटी के बाल उम्र में विवाह कर 10 से 11 वर्ष की उम्र में विवाह कर दिली, लेकिन नहीं, वो हमर सरासर गलती है। वही समय में बच्चा के अपन विकास नहीं भेल रहे छै शरीर के, ओकरा खेला कूदे के उमेर रहे छै, ओहन समय में जब हम अहाँ बेटी के विवाह करबै, हरेक व्यक्ति के यह दशा होता। ताहि दुआरे हम सब कोई के हाथ जोड़ के कहै छी, जँ अपनी बेटी के खुशी चाहे छी, सुखी चाहे छी, समाज में नाम कमाए चाहे छी, तो बेटी के 20 बरस कम से कम पोसू। आइयो 9 महीना गोद में रखली, पेट में रखली तो नहीं दर्द भेल, बेटी के पढ़ैली लिखैली तो नहीं दर्द भेल, 5 वर्ष आरो ओकरा जिय दितियै, 5 वर्ष आरो ओकरा पोस पालि दितियै, कोन तकलीफ भऽ जेतै? से सब हमर अहाँके समाज नहीं बुझै छै जे बच्चे में बेटी के बियाह कर दै छै, जे बच्चा के बच्चा में विवाह कर देनाइ कानूनी अपराध है। चाहत तऽ केहनो के विवाह रुका सकैया, राजा महाराजा कोई रहे, यदि 20 बरस से उम्र में यदि बेटी के बियाह है या बेटा के बियाह है तो कानूनी अपराध से, वही कानूनी अपराध के बचे के लेल बेटी के या बेटा के ताले 20 वर्ष नहीं होई ताले विवाह नहीं करी। हम सब कोई के हाथ जोड़ के कहै छी जे आइ के बाद अहाँ सब कानून अनुसार रखियो, सबके ये बात के बुझियो जे हम सब एहि समाज में छी, समाज में कुरीति हटबऽ चाहे छी। समाज के कुरीति की है? बाल विवाह। समाज के कुरीति की है? अंधविश्वास। ई सब समाजक कुरीति है। ई कुरीति हटाबऽ के लेल हम सब कोई अपने सबसे हाथ जोड़ै छी। तऽ लिअ अखन हम अहाँ सबके हाथ जोड़ के विदा चाहे छी आ सब आदमी अपन अपन सोचू, बाल विवाह नहीं कोई करी। धन्यवाद। एक बाजी बोलू मलंग बाबा की। बहुत बहुत धन्यवाद। हमरा सबके नाटक समाप्त भेल। बुचिया कहाँ के लगे? या नहीं? तो फोटो ला लिया। चल चल सामान सब धर देखी तो भुइये पर सामान सब धर दे। निकाल ना।